जय मिथिला, जय मैथिली। मिथिला समाचारसँ हम अहाँ सबके ई कहऽ चाहै छी जेकि आइ जे छै पञ्चमी, से तऽ सबके पता हैत ओना। आओर ऑलरेडी तऽ आइ काल्हि देखै छियै फेसबुक, यूट्यूब, मतलब सोशल मीडियाके वजहसँ तऽ हर किछुके पता चलि जाइ छै जे कोन दिन कोन पाबनि छै, नहि छै, केना होइ छै, नहि छै, मोबाइलो चीज छै आओर देखलासँ तऽ आइ जे अछि पञ्चमी, ताहिमे जे न्यू न्यू शादीवाली सब छथि, जिनकर पहिल बेर छनि आइ मधुश्रावणी एहिबेर, तिनका सबके तऽ काल्हिएसँ, मतलब काल्हिएसँ की, 10 दिन, महीना दिन पहिलेसँ रहै छनि उत्सित, मतलब खुशी जे एहिमे नया नया हर चीज, नया कपड़ा आ गहना गुड़िया जिनका जतेक होइ छनि ततेक करै छथिन। सबकिछु होइ छै। काल्हि खना अहाँके ओसब नहा खा कऽ खेने हेता। पाबनि जे सब केलथि हँ से सब नहा कऽ अरबा अरबाइन खाना खेने हेतथि। एकर बाद अहाँके काल्हिए खना जे छै मैना पातपरमे, केरा पातपरमे मेहदीसँ आओर सिन्दूरसँ आओर काजलसँ, हर किछुसँ नाग पारल हेथिन। मतलब एतेक पैघ पाबनि छै से सबकिछु, मतलब काल्हिएसँ फूल लोढ़ी स्टार्ट भऽ गेल हेतनि। काल्हि खना फूल लोढ़ि कऽ अनने हेथिन जे ओहि फूलसँ आइ पूजा हेतै आओर भेल हेतनि। तऽ जतेक भी नवविवाहित सब छथि से अपन सोहागके लेल आओर अमरके लेल ई पाबनि सब करै छथि, जेकि बहुत पैघ पाबनि सब छै। आइ जे 10 दिन, 15 दिनका जे ई पाबनि होइ छै, ओहिमे पूरा अहाँके अरबा अरबाइन खाय पड़ै छै। बाहरके किछु नहि खा सकै छी, प्याज लहसुन किछु नहि। नियम निष्ठासँ नया बर्तनमे, नया गैस, हर किछु हेबाक चाही, ओहिपर बनल, ओहिपर आदमी सूर्योदयसँ पहिले खाइ छथिन। मतलब नाइटमे नहि खाइ छथिन, शामेमे खा छथिन। वएह खेने नाइट भरि अहिना रहऽ पड़ै छनि। तऽ बहुत विधि विधानसँ होइ छै आओर करऽ पड़ै छनि। ठीक, तऽ तेँ देखियौ कतेक संघर्ष लेडीज करै छथिन। ओतेक संघर्ष केलाके बाद अगर कोनो भी लड़कीके अहाँके महत्व नहि दै छै आदमी, इज्जत नहि देलक हसबेंडे कतेकके, लेकिन एखनका तऽ लड़किए सब बहुत अथी छथिन। लेकिन नहि, मनसँ ताहि दुआरे श्रद्धा रखबाक चाही, ऊपरसँ श्रद्धा नहि रखबाक चाही। मनसँ हर किछु करू अहाँ, पतिके इज्जत करियौन, सम्मान करियौन, फैमिलीके सबके। तऽ पूजा पाठ हर किछु साथ छै। आ मतलब नाग नागिनके सेहो पूजा हेतनि, लाबा भुजायल हेतै, काल्हि खना गौर बनल हेतै। काल्हि खना दूध लाबा एखन रोजे चलतै। जाबे तक पाबनि हेतनि ताबे तक नाग भगवानके सेहो पड़तनि आओर सब चीजके पूजा हेतनि, कथा होइ छै, सब चीज, बहुत चीज, बहुत बड़का एते बात की कहू। लेकिन जते भी नवविवाहित छी, सबके हम दिलसँ हैप्पी करै छी आओर अहाँ सब भरल पुरल रहू, इएह कहब। भगवान सदा सुहागन अहाँ सबके राखथि। मनसँ पूजा करू, एन्जॉय करू, घूमू फिरू। इएह एहन पाबनि छै जेकि शामके डाली लऽ कऽ, फूल लऽ कऽ जेथिन पूरा घूमै फिरै लए, फेर सजेतनि सखी बहिनपा सब, खुदो सजेथिन, सजि धजि कऽ जे छै एखन जेतथि। सुबहोके पूजा करतथि, शामोके जेतथि फूल लोढ़ीमे, ओहोमे जेतथि। तऽ देखियौ कतेक खुशीके बात अइ, कतेक मतलब मनोरञ्जनके बात छै। आओर मिथिला हाटके तऽ, मिथिलो हाटके तऽ देखे रहल छी, अहू बेर नवविवाहित सबके मिथिला हाटमे छनि स्वागत, welcome, हर किछु छनि। जे सब जाइवला छी से जाउ, मतलब फूलके डाली सजाउ, एन्जॉय करू, मस्ती करू, आउ। तऽ इएह साथ, इएह बातके साथ आओर दोसर नम्बर बात, आइ खीर आओर घरजौर सबके घरमे बनल हेतनि। हर जतेक भी ब्राह्मण छथिन, हमरा लगैए ज्यादा ज्यादा तरहके घरमे आइ बनले टा हेतनि ब्राह्मणके घरमे खीर घरजौर। तऽ खीर घरजौर खाइसँ पहिले जे छै निम्बू आइ खेने हेथिन, नेबो पा अथी की कहै छै, नीमक पात खेने हेथिन, एकर बाद निम्बू खेने हेथिन। ई छै विषहराके लेल। तऽ खीर घरजौर सेहो बनल हेतनि। तऽ जे केओ खीर घरजौर सभक घरमे, जे केओ बाहर हैब तिनकर मम्मी सब घरपर हेता तऽ पते हैत, कहने हेतथि। सबचीज घर दुआरि निपनाइ पोतनाइ, इहो पाबनि पाबनि सबमे बहुत भारी होइ छै, बहुत नियमसँ होइ छै, बहुत श्रद्धासँ होइ छै, नियम श्रद्धाके साथ कयल जाइ छै। तऽ ताहि दुआरे सब सोहागनके कहै छियनि माता भगवतीसँ, माता रानीसँ कि हे रानी, सबके सदा सुहागन रखियौन, नीक रखियौन। इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम करै छी। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द, जय भारत।